चलि गेल हमर बेटा, पता नहि, हे भगवान, मिलै नहि हकन। खोजैत खोजैत हम थाकि गेलहुँ हन। बाबूजी, बाबूजी। आ, चलि गेलै। बाबूजी, जल्दी बाहर, जल्दी ना। परेत, परेत। परेत है। हैया, हैया, वाह! देखो, यार इनका कौन से हरे परेत? यहाँ छियै परेत, परेत एकदम, देखो परेत यहाँ। अखने परेत चले, परेत बदल बदल। ई तऽ मनसुखा बाबू छै। परेत। परेत कहाँ है? परेत। यौ मनसुखा बाबू, यौ अहाँ की करे ला हमरा चौकी पर चलि एलियै? आँय? की करे ला चलि एलियै? हयो चुनालाल अहाँ के बाबू। देख के हमर पुतहु सब देखियौ डराइ केना है। आँय? कहै परेत परेत परेत। एकरा सबके सदमा लागि गेलै हन मोबाइल देखते देखते, वएह दिखाई रहे खाली परेत। अरे परेत कतौ है? हम तऽ एलहुँ हन चलि कऽ, खोजैत खोजैत हम तऽ खुद परेशान छी ओकरा। ओकरा? हाँ। अरे केकरा? केकरा? ओकरे। बच जथिन परेत देख कऽ, ओकरा कोइ नहीं दिया कर। परेत के? हाँ। मतलब अहाँ परेत के देखलियै यौ? परेत के? हाँ। अयो परेत नहीं यौ। अरे तऽ ककरा खोजैत हम एलियै? अपन बेटा के। बेटा के? हाँ। अरे यहाँ के बेटा मिलल नहीं से? कहाँ मिल, मिलती तो घरे पर नहीं रहती हम। आइयो तऽ अहाँके बेटा राति बिराति कतऽ बौआइया, अहाँके कोनो पता नहीं है? नहीं यौ, सूत्रों के मुताबिक हमरा पता चलले कि एम्हरे एलै हन, ताहि दुआरे हम एम्हर एलहुँ आ यहाँ पर आके बैठ गेलहुँ अहाँके अंगनामे। बुझी एम्हर एलै। अरे एम्हर अइते तऽ हम देखतियै ना। आँय? एक काम करू। की? एक बार शांत होके ना अहाँ सब, हाँ, सब गोरा हल्ला नहीं करबै। हल्ला नहीं करबै। हाँ, आ शांत होके सब अपना अपना जगह में पैर रहू। हाँ। किया कि उ केकरो आवाज सुने है ना, हाँ, फुर से भाग जाए है। फुरसिन भागि जाए। हाँ। आखिर अहाँके बेटा में ओहन की है खूबी यौ? पहले वो पकड़ा जा तब ना बतायब हम की खूबी है। एकरा बात में नहीं आथिन, हमरा बुझाय है यहाँ प्रेत बनै है, यहाँ सब कुछ बनै है बाबूजी। यौ चुनालाल बाबू, यहाँ सबके पुतहु के की भऽ गेलै हन यौ? हाँ, परेत परेत परेत। मनसुखा बाबू। हाँ। अगर शांत से रहबै सब गोटा, हाँ, तऽ आयत तऽ देखबै। अरे अहाँके बेटा चलि आयत। हाँ चलि एतै, जो लोग सबके हल्ला उल्ला सुने है ना कि फुर से भागि जाए है। अरे की कहै छी, हाँ बड़ा पागल बच्चा यऽ हमर। बुझियौ कनिया, देख कनिया, अहाँ सब जाउ तऽ घर घर जाउ सुतै। देखू कनिया, अरे परेत परेत किछु नहि छै। हेतै तऽ हम अखन हम देखै छियै जाइके, अगर परेत हेतै तऽ हमरा तऽ देखेबे करतै। हाँ। आँय? अगर नहीं हेतै तऽ तहन तऽ कोनो पता नहीं तऽ चलि बाबूजी, जेतै। हम सब घर में नहीं सुतेला जाबे ना, एतऽ कम्बल ओढ़ के सब आदमी सुतबे की दीदी? अतऽ अरे हम आ चुनालाल बाबू छियै ने, अहाँ सब जाओ आराम के शांत से। पढ़िए आ देखियौ, ना। शोर शराबा नहीं ओकरा करब। पकड़ के हम राखब, अहाँ जाओ। पक्का? हाँ। ठीक छै दीदी। जाओ। चलो चल ठीक बा, ठीक मनसुखा बा। बाबू। हाँ चुनालाल बाबू, ठीक छै तऽ ठेकाना से अहाँ पकड़ब। हाँ, खाली केकरो कहबै हल्ला उल्ला नहीं करै लए, आ हे एकदम कान खोलने और आँखि ज्यादा मिलमिलायब नहीं, बुझलियै? अच्छा। हाँ, हमहूँ अहाँके रंग छी। ठीक है, पढ़ रहू, पढ़ रहू अति। सीताराम सीताराम सीताराम। आइ तऽ धपेन छियै ने, आइ सरबा पकड़ेतन तऽ आइ एतेक तऽ मारि मारबै, कुछ कहने के लायक नहि। चुना बाबू। हाँ। धपा रहब सीधा। हम तऽ आँखि जो मिलाबै कहब छी। पकड़ू कि धड़ से पकड़ि लेब अहाँ। यौ सरकार, अहीं पकड़ब परेत से, ओनाहितो हमरो डर होइया, एक बेर हमरा भैंसे पर से परेत बजारि देने छल। अहाँ नहि सुधरब, अहाँ नहि सुधरब, ओनाहिते ओनाहिते रहि गेलियै अहाँ, बिल्कुल ही डरपोक आदमी। हमरा देखियौ नटियाही पर ओनाहिते रहै छलियै। हाँ, से- पड़ल। सुति रहलै, देखै छियै कनि चेक कऽ के। पकड़ा गया, पकड़ा गया, पकड़ा गया, सारा बात कही के रे, पकड़ा गया, पकड़ा गया। पकड़ा गेल, पकड़ा गेल, पकड़ा गेल। आ गया, देखियो। बाबूजी, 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 संद्र, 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 ए संद्र, संद्र। अरे चल, संद्र, संद्र, पागल, संद्र। मार मुंह फुला देबो तोरा हम। अब बदमाशी करा दे, चिन्है छह कि नहि? चिन्है छह कि नहि? नहि चिन्है छह, नहि चिन्है छह। बाप छियौ तोरा। गोदी में पकड़ने है, माथा के चमड़ी पूरा लटकल है, गई मिया गई। बाप रे। बाबूजी प्रेत देखलखिन ना, देखलखिन ना प्रेत। देखतो नहीं फिर फिर को, हैं? देखतो हे प्रेत के पजिए ने किया है, किया पजिए ने प्रेत के? प्रेत नहि छै। ये कन्या हमर बेटा है, प्रेत नहीं छै। ई प्रेत नहीं छै। ई चमड़ा जे देखे छै ने, ई पागल छै। अरे माथा पटक लेलकै दीवार पे, आइ चमड़ा लटक गेलै, कर फूटि गेलै छै। बुझक बेटा छै। हाँ। यौ मनसुखा बाबू। हाँ। यौ कथी ले माथा फोड़ि के ई चमड़ा लटका लै है कान? की कहै छी चुनालाल बाबू? कोन कारण ओ ई लटका लै है चमड़ा एना माथा के? अरे एकरा शादी बियाह नहि होइ छै, एकरा उमर के धिया पुता के शादी भऽ गेलै। हाँ। आ एकरा शादी नहि होइ छै, ताहि दुआरे शादी के सदमा में आके ना ई पगला गेलै हन। पगला गेलै? हाँ। तैयो पगला शादी गेलै? बियाह कऽ देबै से नहि? यानी कि पागल है। हाँ? हाँ। दीदी दांत देखते न केहन लगै। रे हरा शंख रे बंसकुल हाथ टेंगारी के बेट रे, एना हमरा पुतौ सबके किया करै रे छै? हे रे। छी मकला मुंह वाला चुम्मा ले। मुंह फुला दे, हिला ना। रे इधर देख। यौ सरकार यौ। हाँ। एकरा सन एकरा जल्दी सन बियाह कऽ कऽ एकरा जल्दी गाँव से हटाउ। चुनालाल हटाउ। बाबू की कहै छी? बियाह अरे करबै ई तऽ अभागल जहिया से पैदा भेल ते अपना माय के खा गेलै, माय के खा गेलै। ई लछत्रा, लछत्रा माय के खा गेलै। की कहै छी? सर देख, सरकार दियौ, सरकार दियौ। सटका लो तो कनिया, कनिया सटका लो। ते तऽ हरा संखिया। हाँ, कोन सा अनहरिया पक्ष में पैदा भेल छलै, ताहि दुआरे एकरा शादी बियाह नहि होइ छै। शादी विवाह कऽ देबै से नहि है? झरकल नहीं, एकदम बनराजी का लगे, लगे कि पक्का प्रेत है ई, पक्का। यौ कतौ उड़ी ढरी जतऽ होय ततऽ ओकरा बियाह यौ कऽ देबै। कोई भी लड़की वाला नहि गछै छै, बुझलियै? कोई लड़की वाला नहि गछै छै। से किया? देखा, देखते मातर कद काट के देखते मातर ही भड़क जाए है। बुझा कते जगह लगेलिए, सब जगह से रिश्ता टूट गेलै। एकर देह मोह का अजबे तरीका के। अरे कनिया महकते नहीं, आ बोतू के तरह महके लगले। हाँ। की की बाजै छ बाबू? विवाह करा दे तबे की जेतै। विवाह करा दिए? कोई तोरा पसंद करबे नहीं करत, कतऽ से तोरा हम विवाह करा दियो अब? हैं, ए, पागल रहता, बता रहा करत। अइ हरा संग के लऽ जाउ एकरा, हमहूँ देखब झाड़ा फिरैत काल में तऽ झाड़ा सटकि जाय। चल। हमर और एक पुतहु सबके सुआति जुबान बंद भऽ गेलै। सही बात। एकरा लऽ जाउ एतऽ से। माफी, माफ कर दिया। एकरा बान्हि के राखू हरा हाँ संग हाँ के। जाय से का बाप उल्टा रे, बांध सनक बांध महकि के गेल है। आ खुट्टा में का बांध देबै सीधा हम। बान्हि के रखथिन, प्रेत लगे छै एकर बेटा। चल चल। देखलखिन बाबूजी, हमरा सबके कहै छलखिन झूठ बजैये। है तऽ प्रेत छलै। तऽ प्रेत से कोनो कम छलै? बुझा, अरे प्रेत से कम नहि छलै तऽ एकरा देख के किया एकरा हेतै? देख के कोन डरेतै कि डरेतै? हमरा कहै छथिन। हाँ, हमरे सबके डांटै छथिन। से तऽ सही बात कहै छी, एकरा देख के तऽ हमरो डर भऽ गेल कनि। तब तऽ फिर तऽ हमरा सबके किया डांटै छथिन? जा जाओ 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 जाओ, आब सुतू गन, जाओ अहाँ आब सब। प्रेत अंदर में नहि होतै ना? नहीं ये ई आदमी छलै, मनसुखा बाबू के बेटा छलै। हाँ, तऽ आब पक्का सुति रहियै। हाँ, जाओ। आब उठा पुठा नहि करथिन हमरा। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएं। दर्शक बंधु, पहले सबसे पहले अहाँ सबके हमर पूरा टीम के तरफ से धनतेरस और दिवाली और एडवांस में छठ पूजा के हार्दिक हार्दिक शुभकामना है। अहाँ सब खूब धूमधाम बढ़िया से मनाओ धनतेरस और दिवाली और छठ पर्व। दर्शक बंधु, देख लेलिए एहि वीडियो में हम की अहाँ सबके देखेलहुँ कि किछु लोक एहन छै कि अखनो भी गाँव घर में ओकरा मानसिकता में अगर घुसि जेतै कि ओतऽ भूत छै या प्रेत छै या किछु छै, और नहियो अगर रहतै तऽ ओकरा मतलब हरदम उएह बजैत रहत कि ओतऽ भूत छै, ओतऽ प्रेत छै। तऽ असली बीमारी शरीरमे नहि, असली बीमारी मानसिकतामे भऽ जाइ छै। और दोसर बात देख लेलिए आइ बियाहके मतलब कारण आइ झूना लाल जी केना बताह बनि कऽ घुमि रहल छथिन। किए? किएकि अखन जे छै से लोक गर्भेमे बेटीके मारि दै छै, भ्रूण हत्या करै छै। तऽ भ्रूण हत्याके कारण लड़कीके जनसंख्या कम भऽ रहल छै। लड़का जतऽ 1000 छै तऽ आंकड़ाके हिसाबसँ लगभग लगभग 700 लड़की छै। तऽ जतऽ 700 लड़की रहतै आओर 1000 लड़का रहतै तऽ कतऽसँ विवाह भऽ पेतै? ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी भ्रूण हत्या बंद करू, अहाँ सब बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। और दर्शक बंधु इएह तरह के मोटिवेशनल वीडियो, ज्ञानवर्धक वीडियो, एंटरटेनमेंट वीडियो, कॉमेडी हंस हंसाबऽ वाला वीडियो देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल अइ ए एम फिल्म प्रोडक्शन, ओकरा अपने सब लाइक करू, शेयर करू और सब्सक्राइब करू, ताकि बढ़िया बढ़िया अहाँ सबके वीडियो एहि चैनल पर देखऽ के मिलत। फेर बढ़िया वीडियो लऽ कऽ, दिवाली वाला वीडियो लऽ कऽ, छठि के वीडियो लऽ कऽ और बढ़िया बढ़िया कॉमेडी मनोरंजक वीडियो लऽ कऽ अहाँ सबके फेर मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली, हैप्पी दिवाली।